रोटी बना लै छी। धाय धाय के रोटी बना लै छी, प्याज त्याज काटि लेबै, मिरचाइ तिरचाइ काटि लेबै, लहसुन सब छील लेबै आ धाय धाय के मुर्गा के भुजि देबै। आँय, लेकिन ई मर्दवा मुर्गा धोला गेलै से अखन तक अयलै कहाँ? बुझ कखनी धो के अयतै तऽ कखनी ये आबि गेल भैया दू के मुर्गा। आबि गेली धोखा। हाँ। गे मियाँ, गे मियाँ, धोखा आबि गेलै। कते नीक लगै ने, कते सुंदर लगै देखऽ में। और एकरा और सुंदर से जब बनेबै तऽ खाय में कते टेस्टी लगतै। ए, यार। कचर कचर कर खाइ ले लगतै एकदम बढ़िया। आ पता हाथे फ्री किया छियै? किया के आइ छै मंगल आ बुढ़वा गेल है कीर्तन में, बुझलियै? बुझलियै। नहीं तो बुढ़वा जे रहते तऽ गे मियाँ, गे मियाँ, दुनू के कपार कान फोड़ि देत। कपार की बेटे घोरो से निकालि देत, कहियो बनबो दै छै। सएह तऽ बुढ़वा है भजन कीर्तन वाला, ओ दूधा 12 बजे वैष्णव राति में है। औतै। हाँ, आ ओ दूधा वैष्णव हेगा, ई सब बुझतै कि घर अंगना में बनै है तऽ कपार तऽ फाड़ि देत सबसे पहिले तऽ अहीं के। ताहि दुआरे आइ तऽ बुढ़वा 12 बजे राति में आ जाबे तक बुढ़वा अयतै अयतै ताबे तक बना सोना कऽ दुनू प्राणी खा पी कऽ बर्तन माजि माजि कऽ चूल्हा पोछि पाछि कऽ धऽ देबै साइड में तऽ बुझबो नहि करतै। तब केना बुझतै? तुरन्ते माजि मुजि के तुरन्ते अथी खा पी के पचा देबै। सही बात कहलियै, सही बात कहलियै। ताहि दुआरे धाँइ धाँइ के रोटी बना लेली हम। हाँ। आ बस एकरा धाँइ दौड़ भुजबै, तेल में छानबै, प्याज काटबै आ तब बनि जेतै। धाँइ दौड़ ओहो नहि देखै छी, फुलर फुलर रोटी बनेलियै अहाँ दुआरे हम। एकदम फूल के तऽ एकदम फूलै छै एकदम। दुर्गा, अहाँ कठबेंग कही के कम फूलल छी? ओ तऽ तेने फूलल छी कठबेंग जगती। ए, मुर्गा खेबै तऽ फुलबै ने। अच्छा, प्याज त्याज सब आनि दू ने, या या जल्दी से काटि लेबै या। प्याज सब? हाँ, आनि दू ने, काटि लेबै है, तब के छील देती अहाँ लहसुन प्याज हमरा ला। ठीक छै, हम आनि दै छी, आनि दू। छी, हाँ, मदद करबै तब ने जल्दी बनतै यौ, नहि तऽ केना के बनतै? हम अकेले केम्हर केम्हर करबै? अगर एनाहिते लेट होतै तऽ बुढ़वा जे चलि आयत तऽ कतऽ से खाइ सकब अहाँ? आँय? तो अब तऽ खेनाइयो पर आफत भऽ जेतै। तऽ सएह तऽ एहि दुआरे तऽ कहै छी, प्याज त्याज आनि दू आ धरि तब अहाँ छील दू आ तब हम काटि लेबै रोटी पका कऽ। हाँ ये दियादनी। हाँ ये। कहली कथी बनाबै छथिन? ये बमा वाली। हाँ। क्यों ना वाहे, देखी ना हुआ हुआ। गिद्दाई गिद्दाई। ओहे के मुर्गा। ओहे के दियर लेलखिन। हाँ। अरे तरीके हमरा मुर्गा ला बड्ड मन लागल ये, बड्ड मन करे कि कखनी मुर्गा बना के खैती रह, लेकिन हमर मनसा नहीं मीट मछली लाबै है, नहीं। नहीं लाबै है? नहीं। हे, हमर बुढ़वा वैष्णव है, कीर्तन और भजन करे थे, अपन सिया के कहै छी तऽ जेहा कहै छी सेहा चोरा चोरा के आनि के दऽ दे है हमरा। हाँ, बुझलियै? दाय के दाय, अहाँ के साय कते चिक्कन है, जे जे कहै छै से से ला के दै है। हाँ ये देखिए ना कते सुंदर पीस है, देखिए ना। हमरा मुंह से पानि गिरे लगल मुर्गा ये देख के। नहीं चिंता करू, बनायब नहीं तऽ हम 2 पीस अहाँके दऽ देबै मसो, बुझलियै? ये दियादनी। की ये दियादनी? 2 पीस में की होते? कम से कम हमरा 5 गो पीस देब हाँ कि ये। मन 5 गो भर केना के भऽ खायब। जायत? 2 गो से ज्यादे नहीं है। नहीं, आते में से 5 गो पीस जब मही के दऽ देब तऽ हम दुनू प्राणी कथी खेबै? बाबा जगह ढोलू आँय? आँय बात ये। करै छियै। बुढ़वा खैबे नहीं करत, कम से कम 20 टा पीस है, 5 पाँचो गो खायब तऽ पेट भरि जायत, आ 2 गो पीस देबै तऽ केहन मन होत हमरा नहि, सबके? 5 गो पीस चोरा के रख लेबै बासी ला। बासी में हमरा बड नीक लगे गरम गरम भात आ ई बसिया चिकन। ये कहली कि बसिया चीज नहीं खाय के चाही। ये की बसिया है? चीज खाय से ना गैस बनै है, बुझलियै? हाँ, तऽ अहाँके गैस बनैया, हमरा सब गैस नहि बनै नहि छै। बनै है, हमरा सब सब पचा लै छी, पचौनी हमरा के तेज है, बुझलियै? हाँ, अहाँके मुँहे कान से लगे पचौनी तेज है अहाँके। तो और नहीं तो कथी ये अहाँके की लगे हम कमजोर छी? कहली आइए। कि की? मीट बन जायत ना तऽ सबसे पहिले हमरा दे देब। अच्छा हाँ, दऽ की? दऽ आयब। हमरा बड्ड मन करे मीट मछली खाय के। अच्छा, आ कोइ मुर्गा बात तऽ हमर फेवरेट छियै, फेवरेट। कोई बात नहीं, जाओ जाओ, दऽ आयब। ठीक है, हम जाइ छी। जाओ। आ, मुर्गा देख के तऽ जेना बुझाय कि अखन ते खा लू, लेकिन हमर कथी दियर- खाय के विचार है किया? नहीं। खा लो एगो पीस तऽ। नहीं, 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 हम खा जाइ लो छी। ना, नहीं, नहीं, खा लो तब हमरा जाइ छी, बना के जाइ दिअ छी। पड़त। हम जइया दियादनी नहीं तऽ। बात पड़ी है के। बुझियौ ये। ये के लाल कहै चाय नहि है, घर बसन लुटे रे पहिले आ गए सेहा वाला पर। अखन चिकन हम बनेबो नहि केलियै, केना मांगला चल, लेकिन कोन लाशरम भेलै? हाँ, ओकरा बुझियौ कही तऽ। पहिले से आ केना 5 पीस जाब देना बाप खरीद के दऽ गेल ओकर भतारवा यारवा साँय। कहियो तऽ केना खाइ नहि ने छै। नहि, किया नहि, लाल तब चाय ने। छै? अच्छा अच्छा, भऽ गेल रोटी, भऽ गेल हमर। कृष्णा राधे कृष्ण राधे कृष्ण राधे अच्छा, अच्छा, तोड़ ना, तोड़ ना, तोड़, तोड़ ना, कनिया। तोड़ ना, घुस ना। कनिया। जी हाँ बाबूजी। की बना रहल छी? बाबूजी, रोटी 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 बनबै छी, रोटी। हाँ, सबेरे आबि गेलखिन काल्हि। आँय, आइ कीर्तन नहि भेलै की? अजीब महक आबि रहल छै एहि आंगन में। आँय? रोटी जरि गेलै, रोटी जरि गेलै, देख, देखू ना, रोटी जरि गेलै है, ताहि दुआरे। हमरा यहाँ सिखबै छी? रोटी के हम महक नहि सुनने छी की आँय? नहि बाबूजी रोटी जरि गेल छलै अरे रोटी के नहि महक सुनने छी कि मूसा मरल रहै ताहि के महक नहि सुनने छी कि जमाइन के महक नहि सुनने छी की के महक हम नहि सुनने छी आँय? लेकिन अजीबे महक रहल छै अजीबे महक रहल है हाँ तऽ बुझै छी अथी लागै छै बुझि जाइ छै कि की से नहि के गमक से बाप रे बाप। बाबूजी रोटियो के दैयो के दैयो के बुढ़वा चलि गेलै बीच में बहु भेल भाल में ई तऽ हमरा की से की कऽ कऽ धऽ देला बुझो तऽ खैबो नहि कैली आ पहिले चलि गेलै खुशबू केना लै है केना सुंघ जेना सुगर अच्छा खैर ई सब छोड़ू उ छौड़ा कहाँ गेल प्रसादी कहियो लै ले हिनकर बेटा हाँ, हाँ। ओ ओ, कतऽ गेलै कतऽ गेलै? हाँ भजन में गेलै भजन कीर्तन में गेलै कीर्तन भजन में हाँ। बुझियो उ सरवा आई तारीख ने हेलक नहीं आ कीर्तन करे ला चल गेल मंदिर हाँ पर बाबूजी कल के हम आबै छी आ झूठे के कहि रहल छै हम कीर्तन मे गेल छियै आ नहाय नहि छियै झूठे के हमर बड़ाई करि रहल छै कनिया की बाबूजी बहुत बास आबि रहल यऽ कथी ए ए, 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 अहाँ नहेलो नहि आँय, केहन बात करै छथिन बाबूजी केहन बात करै छथिन हम तऽ भोरे भोरे सब दिन नहा के पूजा पाठ करै छियै बात करै छथिन अपने पूजा पाठ और नहि तऽ की आइ तारीख से देखबे नहि केलहुँ कहियो अगरबत्तियो बारि के कनि भगवान के देखा दिए सूरज नहि निकलल रहे तखन तऽ हम पूजा पाठ कऽ के खत्म कर लै छियै बुझलखिन सवेरे उठि जाइ छी हम लागै छै की बाबूजी खाली बाबूए जी पूजा करै छै हम सब करै छियै बाबूजी बाबूजी कल्याण जाथुन न बथानिए पर में जाथुन न बाबूजी ए तब से रोटी आता बने छे बाबूजी अतऽ भूत तोरी के महक आबि रहल है रोटी हमर जरि जेतै। केम्हर से महक आबि रहल है केम्हर बाबूजी, महक केम्हर? है केम्हर? घर में कहू चूहा मर तर गेल होतै से महकैत होतै चूहा मरते तऽ हमरा कोनो नहि पता चलतै आँय, चूहा अलगे पास मारे है बाप रे बाप डरो होइए की करत नहि करत से नहि कहे बाप रे बाप कतऽ छी बाबूजी बाबूजी है है चार में देखी जा, देखू जा, ना, जा, देखू जा। ना। छिपकली ये ना किया हमरा केलो छिपकली अरे हमरा सुनाई दिया ना केम्हर से महक आबै है छिपकली ऊपर में मरल छै तऽ उठो उठो अरे ना। छिपकली। उठो ना बाबूजी हिनकर बूढ़ के हड्डी छै नहीं अरे झुकत। छिपकली आ रहा है आ चाहे छिटकली रहे कोई रहे ओ ओते झुकथिन तऽ हिन झुकले कहि रह जेतन तब अरे झुकले कहूँ रह जाइए आँय, अखन तो पावर या बढ़िया से झाइल बजा लै छी अच्छा। आँय, अखन मंदिर पर से ये आन झुम के झाइल बजेला हन ये लोग सब प्रशंसा के नहीं या हमरा अच्छा बाबा किछु की तरफ जा रहल है अगर एन्ने देख से लेलकै भगा मर्दबा के अरे तोरी में ई सरवा त चौकी तर में नुकिया लिया आ ई कथी है कथी है कथी है कथी है यो बा इएह तऽ महकै छलै तखन से बाप रे सीताराम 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 ई तऽ अजीब प्राणी के मांस लागि रहल छै आँय, ई कथी आनि के घर में रख लेलू ये आँय, मुर्गा आ ये जा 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 बाबा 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 ये जा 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 बुझा बुझा पूरा अंगना के भ्रष्ट केलक पूरा अंगना के भ्रष्ट केलक आँय ना ई राय सरवा तू बाहर का बाहर निकल पहिले बुझि गेलै बुझि गेलै जे आब मारबो करत बाप रे बाप रे नहीं मारथुन ना हाय केना ने मारिए केना ने मारिए जब ये बुझै है कन बाबू शांत महात्मा छै तब एहि तरह के बात किया केलकै घर में बाबू चूहा दबा दबा के झूले छियै ओनिया ओनिया रह ओनिया रह ओनिया रह बाप रे बाप ई एना में केना हम घर में रहब हो भाई केना रहब हैं जब बेटा पुतोह बुझाइए कन वैष्णव बैरागी है कन हमर ससुर तब एहि तरह के बात किया करिए घर में तो बाबूजी एगो बात कहिए अगर हिनका बुरा नहीं लगते तो कहिए एगो बात हिनका हम आय अगर ई नहीं खाए छथिन घर में मीट मछली तो हमहू सब मुंह में जाबी लगा लू की बुझक बुझक हम जाबी लगबै के बात कहलहुँ आँय अहाँके मना केलहुँ घर में कहलहुँ नहि बनबै लए ना देवता पितर के घर छै भ्रष्ट भऽ जेतै आँय देवता पितर भंगि घर में जे नहीं बनबे तो कत बनबे कत दिन दोसर के अंगना हम जेबे खाए लगिए कत दिन कहबे दोसर के से फलने में हमरा दिया चिन्ना में हमरा दिया कत दिन बाप रे कहबे बाप अरे घर से बाहरो तऽ कम से कम ईटा जोड़ के अहाँ बना सकै छी आँय कि घरे में जरूरी छै हमरा तो चूल्हा पर में जे नहीं चूल्हा पर यहाँ रोटी बनबै छै ओहि चूल्हा पर अहाँ मुर्गा बनेबै हमरा एक करती परपंच मानत खाइके हैं? उ तऽ पोछ पाछ देबै ना पोछ पाछ देबै सरफ धऽ कऽ चूल्हा के अरे बिसाइन तऽ भऽ गेलै ना बिसाइन तऽ भऽ गेलै बाप रे बाप अहाँ सब हमरा घर में नहीं जिए देब, नहीं जिए देब, हम नहीं रहब एतऽ। नहीं नहीं, जाइ छी ठाकुरबाड़िए में, ओते रहब मंदिरे पर। अच्छा, धोइलो से चिकन, धोइलो से चिकन, तब हम दुनू प्राणी फ्री भऽ कऽ माछ बाबू सब दिन खेबै। चल जागो तो अपन ओ, मतलब हम घर दुआर छोड़ के हम ठाकुरबाड़ी में रहू तो बड़ सुंदर तोरा सबके। हम कहाँ तोरा सबके बड़ कहलियै? सुंदर। तो बाबू तू अपने बाजे जग बाबू तो की करिए? ठीक हो, ठीक हो, जब तोहर बहू कहे ओकर ठाकुरबाड़िए पर रह जाए तो हम ठाकुरबाड़िए पर रहब। हमरा कोनो सुख प्राप्त नहीं भेल, सुख प्राप्त नहीं भेल कोनो। आँय, एहन कोनो बेटा पुतोह भेलै? अरे अपने घर पर आऊ, आऊ बाप के भेजू ठाकुरबाड़ी मंदिर पर रह तो जा। आबि जायल करतथिन ना। ना, आइ तारीख के बाद हम घर में तब्बे नहीं करब। बाबूजी, तब्बे नहीं करब। रोटी हिनकर हिस्सा बनि गेल छन। अरे रोटी यहाँ अपने खाओ, स्या के खियाओ, नहीं, नहीं, हमरा नहीं चाहिए, वहाँ नहीं चाहिए। बुझियो तो सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियो तो हैं ये नाम एको रति परपंच मानते घर में खाई के एको रति नहीं निक लगते। अब बुझियो हम ठहरलहुँ तऽ वैष्णव बैरागी, आ तब हमर पुतोह मुर्गा कतऽ दूध से अनबा के आ घर में बनबैया, ई नीक बात छै किनो नहीं नीक बात छै हैं? जब घर में वैष्णव बैरागी रहे तो ओकरा अलग बनाबी, हम नहीं कहै छियै कि नहीं बनाओ, अलग बनाओ, अलग कऽ धऽ के खाओ, तकर बाद नहा सोना के घर में प्रवेश करू। देवता पितर नामे भांगड़तै कि नहीं भांगड़तै, हैं बिगड़तै कि नहीं बिगड़तै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जब एहि तरहके बात रहै घरमे, अहाँके घरमे जब माता पिता अगर वैष्णव बैरागी रहै तऽ एहन काम कखनो नहि करब। अरे बाहर जाके खायब लेकिन घरमे नहि बनायब।